नहिरा से एतै ओ राम जी, कनिया नहिरा से एतै ओ राम जी। जहिया से कनिया नहिरा गेलै ना, जहिया से कनिया नहिरा गेलै ना, जिंदगी भऽ गेलै हा राम जी। हमर कनिया घर एतै ओ राम जी, हमर कनिया घर एतै ओ राम जी। कनिया नहिरा से एतै ओ राम जी, कनिया नहिरा से एतै ओ राम जी। बाप रे बाप, हमर कनिया आइ आबि रहल है नहिरा से। आइ कतेक हम खुश छी, कतेक खुश छी। आइ बाप रे, घरो में का धाय धाय के झाड़ि दै छियै बिछौना, घरो में का। हाँ बाप रे बाप, नहि रहै छलै हमर कनिया घर पर तऽ एको रत्ती हमरा नीक नहि लागै छल, नीक नहि लागै छल। अङ्गना घर सबटा भम पड़ै छलै, की कहै छी। लेकिन बड़ी मुश्किल से आइ हमर कनिया घर आबि रहल छै, बड़ी मुश्किल से धाय धाय के झाड़ि दै छै। साफ सुथरा कयल रहतै तऽ हमरा कनिया बड़ पसंद करतै, बड़ प्यार करतै। हाय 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 हाय, ऐ कनिया घर एतै ओ राम जी। ए चुनैया, कथी के खुशी छी? बाबू हाँ। केना नहि खुश रहिए, केना नहि खुश रहिए। आइ बहुते दिन के बाद हमर कनिया आबि रहल है घर, ताहि दुआरे हम खुश छियै। तोरा कहला से आबै छौ? हाँ? कते दिन फोन करै छलै से बुझल छौ ने? 90 दिन फोन केने छलियै। ओ तू केने छलक? तो 90 के दिन? केने छलै? तोरा बल पड़लो। हाय बाबू, तोरे तोरे बदौलत आबै छै, लेकिन आबै छै ने आइ अंगना। लोक आबै छै ओकरा से बतिने छलै, सहयोगी से। सरोजनी से? हाँ। तू बतियल? हा। और की, तकर बाद बाप रे। साउस से। बाबू, लेकिन ई जे बात ह, नहि रहै छलै हमर कनिया तऽ अंगना घर उदास रहै छलै पड़ल, अंगना घरमे भम पड़ै छलै, नीको नहि लागै छल हमरा अपने नहि बाबू। ये तऽ हम बुझै छलै नहि नीक लागै छलै। आइ दिन से अना लियौ। हाँ। आइ दिन से रगड़ नहि करिहें। नहि बाबू, एहन कोनो बात नहि हेतै जैसे ओ नाराज भऽ के फेर चलि जेतै, एहन कोनो बात नहि हेतै। गोसा जेतौ तऽ फेर चलि जेतौ। नहि नहि नहि, आब नहि गलती करबै एहन। हाँ। तोहर क्रिया खाइ छी। हमर क्रिया क्या खाइ छै? तू कए बेर क्रिया चल रहे आ तो बेर तो पर कोन विश्वास? नहि बाबू, एहि बेर हम पक्का हम कहै छी, विश्वास करहक ने हमर। का करै पक्का छै? कहै छी, एहि बेर कोनो एहन गलती नहि करबै जैसे कनिया रुसि के फेर नहिरा चलि जेतै, बुझला कि हाँ, नहि? से है। हाँ हाँ हाँ। तऽ फेर हम अना नहि करब तोरा किछु। हमर कनिया ने घर ये तई ओ राम जी, आई कनिया घर ये तई ओ राम। लम्हान। आई बाबूजी गोर लागै ठीक छी। है। लम्हान। हाँ। की हाल भौजी, समाचार? गोर लागै छी। खुशे रहो, खुशे रहो, खुशे रहो। जुग जुग जियो, जुग जुग जियो। हाँ हाँ, लाउ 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 लाउ, राखि दै छी। दाय, कहलहुँ कि ससुर के गोर लागियो ने, एते बेसो भऽ जाइ छी लगलकै, अहाँ। लगलकै। लगलकै, हाँ। हाँ। कहली कि बैठू एतऽ पर अहाँ। आब अहाँ झगड़ा रगड़ा नहि करबै घर वाला से, बुझलियै ने? लोक एनाही नहि घर बसै है। दूगो बात ससुरे बोलते, दूगो बात घरे वाला बोलते, बर्दाश्त करे पड़त। एलहुँ? हाँ, हम तऽ चलि एली, लेकिन अहाँ सुधरलियै कि नहि सुधरलियै? ओना तऽ हम सुधरि गेलहुँ, सुधरि गेल छी। आब आब नहि एहन गलती हेतै जैसे अहाँ रुसि के फेर चलि जायब नहिरा, एहन गलती कोनो नहि हेतै। कहली कि आब अहाँ सब रुसा फुली नहि करू। एने आउ लेमहन, एने आउ, एने आउ, उठू उठू। की कहै छियै भौजी? कहली कि हाँ। से जेना पहिले करै छलियै तेना दाइके साथे नहि करबै। अहाँके तऽ मालूमे है दाइके 14 सालके उम्र आँय, गरीब छली है, हमर सास ससुर गरीब है, हमसब गरीब छी, तब ने बेटीके बियाह कऽ देलकै सवेरे सकाल आँय। से तऽ सही। आ डॉक्टर की कहलकै है कि मतलब 18 सालके उम्र भऽ जेतै तब कोनो काज करैके, बुझलियै? ओहिसँ पहिले कोनो काम नहि। नहि नहि। हाँ। नहि नहि, एहन कोनो गलती नहि हेतै। लेकिन जनते भौजी, समझाबै एगो बात छी। कहू? हाँ, कहू। फिर बहू है तऽ कनि बहू लग तऽ हम बुझलियै। हाँ, इएह बात। बहू के साथ हर चीज लोग करे है, लेकिन उम्र देख के। अभी ओकरा देह में कुब्बा नहीं है, देखे छियै देह कमजोर है आ उम्र है कम। 18 साल के हो दियौ, जे मन हो से करब, बुझलियै? ओहि लए अहाँके मना नहीं है। अगर अखन चिकन से कनि समझा बुझा दियौ, आइ दिन से जे हमरा मारते पीटते, बेरे बेर जे उछनर देते, हम नहि रहऽ वाला छी। अच्छा, अहाँ लगर लगर नहि बाजू, अहाँ एक कतऽ बैठू, हम समझाबै छी पाहुन के, बुझलियै? ऐसन कोनो काज नहि करबै ताहिके खातिर बेचारी के तकलीफ भोगे पड़े। नहीं, आब नहीं हेतै। देह गज्जी है। हाँ, बुझ देह गेली। शरीर नहीं है, बुझलियै? ठीक है। हाँ। भौजी, हम आब समझ गेली। बाबूजी। हाँ। कहलियन कि हिनके बाट पर हम लेके एलियन हँ आ हिनकर जिम्मेदारी छन। कि हमर ननद के नीक जकाँ देखभाल करथिन, हर चीज पूरा करथिन आ कनि बेटा से परहेज कऽ के धरथिन। कोनो चीज के दिक्कत नहीं थी। हाँ, ओकरा हम तऽ परहेज करिए ले। हाँ, कनि बेटा के और समझै टाइट भऽ जेबै तऽ किया किछु कर। हाँ, सिर्फ हिनकर बोली पर, पाहुन आब के किछु बोली नहि पर हेतै, नहीं। ओकरा हर चीज के सुख मिली। दाई, हाँ। हम नीक जगह पाहुन के समझा देलियै है, बाबूजी के समझा देलियै, अहूँ नीक जगह रहब, जे घर वाला कहत सेहे करब, जे ससुर कहत सेहे करब, अपना मन के मौजी नहीं करब। हाँ हाँ हाँ, बैसू भौजी, हम चाय बना दै छी। नहीं नहीं नहीं, लेबा लेबा, शुरू शुरू। आय। ई चाय ताय के चक्कर छोड़ू, हमर धिया पुता काने थोते हम केना केना के, हाँ केना केना के हम अइली से तऽ हम भी जानते पूछो। मुनुआ भाई। मुनुआ केहन है? सब ठीक है अहाँ नीक के है ना? दुआ से बहुत नीक। आ कहले की से राति भऽ गेलै है जादे, बच्चा सब चिल्लात, छोटका छोरा तऽ दूध बिना रहबे नहि करै है। सही। हाँ। से तऽ सही बात। ताहि दुआरे। अच्छा भौजी, तऽ गोर लागै छियै। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। कहलियै रहि जाइ लए, से नहि रहल। खुश रहो बाबूजी, गोर लागै छनि, हमरा आब जाय देथिन की? राति भऽ गेलै तऽ राति बिराति केना की करथिन? चारि चारि गो धिया पुता हिनका तऽ पते छनि साल ओ साल तऽ भरि मालूम यऽ हमरा। धिया पुता से हमरा, छोट छोट धिया पुता, हम अपने जान से दुखी रहै छी। एगो लमहनमा के टेंशन हमरा भऽ जाइए आ ई दाई के टेंशन। खाना पीना खाइए लौथ ना? नहि खैबै, दोसरा दिन अयबै तऽ हमरा मीट भात नीक जकाँ बना के देब खाय। अच्छा अच्छा अच्छा। आराम से खैबै। ठीक ठीक। ठीक ठीक छै बाबूजी, जाय दाई, नीक जगह रहब। ठीक है। जाइ छी रे। हाँ हाँ, जा। आब नहि कोनो तरह के नहि, बात नहि, होइके कोनो चाही। तरह के बात नहि। ठीक है, जाइ छी हम। ठीक छै भौजी। बाप रे, कनि आइ दिन से तोरा देख लेलियो, कोनो चीज के केँ किछु किछु हेतौ आ कोनो हल्ला गुल्ला तऽ सगर दे फोड़ि देबो हम तोरा जरूर। नहि बाबू, हम तऽ शपथ खेबे केलियै। कथी शपथ? शपथ से की हेतौ? कए बेर तू शपथ खा लेले? शपथ खाइए आइ, आइ दिन से छुइ लेबो तोरा, एहि लोक पाँती पाँती हम दागि देबो से कहि दै छियौ। ठीक है बाबू। तू मगर बड़ी बदमाशी करै छी घरमे। आब नहि बदमाशी करबा। आ परहेजमे तोरा रहऽ पड़तौ। हाँ हाँ, परहेज कऽ के रह। कनिया। हाँ बाबू। कोनो तरहके दिक्कत नहि दे, आ दिक्कत दे तऽ हमरा अहाँ कह। आ ई हर चीजमे ई परहेज रहतै, कोनो चीजके दिक्कत नहि पड़तै अहाँके। अच्छा ठीक छै बाबू। जाउ कनिया घर। चलू चलू। ले जाउ। अरे तू कतऽ जाइ छै ओकरा संगे? इएह भऽ गेलै। कहलियै घर तक पहुँचा दैतियै। कथी घर तक तू पहुँचा दे? ओकरा पैर हाथ नहि छै से आ घर तक पहुँचेतै? तू हमरा सिखबै छै रे? बाप के हलवा, एना केना कथी लए बाजै छह तू? तोरा की बात भेलै? बौआ, आ तू हमर की तऽ करबही? हम कनि हम घर तक नहि छोड़ि सकै छियै। तोरा कहीं नहि छोड़ि दे, परहेजमे रहै लए। ठीक है, परहेजमे। कते उमर छै? से तऽ सही बात, कम उमर छै। ठीक है। फेर कतऽ चलि जाउ? अमर ससुराल जाइ जा, कतऽ सुतबै तू? अतै सुतै छै। हाँ, देख लेलियौ तो तऽ हम चीने कऽ देबो। ओतऽ झोरा राखि दह। ई सरवा नहि तऽ हमरा के या झोरा राखि देबो सरवा। ला तऽ तू यहाँ केहन छै सरवा के देखी, एक रति ने संस्कार छै तोरा। कथी ने हमरा तू आठबै छै हैं? कहाँ रहलियै? एक राति कहि देलियै झोरा ओतऽ राखि देलियै। कहि देलियै सुततै, हमहूँ सुतै छियै। बाप हमर सीत रहलै फोप काटि के। इएह मक्का छै कनिया लग जाइके। हाँ, इएह मक्कामे चक्का मारि दैके छै। हाँ, ई के है, के है? हम छी, हम। ये अहाँ के कहलक घर में आबऽ? के कहलकै? आइए, अपना कनिया नंगे एतै ककरो से परमिशन मांगि के? अहाँ केकरा पूछ के एलियै घर में से पहिले कहू तऽ। एहिमे ककरो पूछैके की जरूरी छै? अहाँ हमर बहू छी, अहाँके हम सएह छी, ताहिमे पूछैके की जरूरी छै? हमर भौजी अहाँके गेल छल ने समझा के, कनिको दिमाग नहि है पास में अहाँके, जहाँ चुपे चाप चलि एली घर ने, बाबूजी के बहरा छोड़ के अहाँ एलियै। दूर जा, अहाँके भौजी की समझात, हमर बाप की समझात, अहाँके नहि पता यऽ। ई नेप चुआ के हमरा ने देखाओ, बुझलियै? हम नहि छी बुझावा लड़की। नहीं। से कह दै छी हमने, तऽ फेर हम चलि जायब अपन नैहर। नहीं, अब नहीं कतू जाएके। अहाँ के एलियै हमरा घर में पूछ के आबऽ चाही ना, दरवाजा के खटखटा के ना। मन डोल गेले मनमा के। आ फेर नहि एना कर से कह दै छी हम। आई ई मनमा ठीक वाला बात नहीं होत। देखियौ हे, नहीं तऽ चुपचाप निकल जाओ। देखियौ हे, एना नहि कहियौ। अहाँके हम सएह छी ना, सएह छी। सैं छी तऽ सैं बनि के रहू, एना नहि रहू हे, बुझलियै ना? दूर जाओ, अहाँ बात करै छी। आइ केना केना कऽ कऽ हम 6 महीना कटलहुँ से हमही जानै छी, हमही जानै छी। हमरा दिल पर की बीतै से अहाँ देखलियै आइ तरी, आब बुझलियै कोनो बात? देखू, अहाँ बात के बुझल करू, हमर कम छै एज, आ करू किछु दिन परहेज, बुझलियै? हमरा बुते आब नहि हैत परहेज, कयल नहि हैत। अब कते दिन परहेज करिए, अहें कहियो ना कते दिन? अहाँ बात केना ने बुझै छी? हम बाबूजी के हम हल्ला करू? नहीं नहीं। बाबूजी के हम हल्ला कर से पहिने कहू ना। नहीं, बाबूजी के नहीं। बाबूजी। फिर देखिए, फिर देखिए। बाबूजी। अच्छा। सुनथिन ना बाबूजी, सुनथिन ना बाबूजी, बाबूजी। कमर हल्ला होइ छै से नहि के। बाबूजी सुनथिन ना। लागै छै कि हमरा कनिया के आवाज छै, तें चिल्ला रहल छै। बाबूजी। अरे सरवा, ई तऽ सरवा तऽ चलि गेली सरवा, एकरा तऽ हम की ने हम कऽ देबै। रे सर भराइ हमरा पता। ई बाबूजी देखथिन ना। सरवा। ई सब होइ है की? इएह परहेज छै रे। आँय, तोरा की सिखेने छली? अब भाई गाड़ी हमरा लग से। बाप के यल हुआ के कर के तोरा घर में घुसेला? सरवा घुसबै ने रे सरवा, देखबा ने करबे सरवा रे। के यल हुआ अथी वाला बात बाजे। कथी वाला बात रे? तो बना छलो ने फरिया बाबू। फरिया ले अतै तू घसै कर। घर से के घर लगे आयल छो रे। आँय, हमरा निकालि देबै तू सरवा रे, तोरा भाई निकालि देबै घर से। शर्मा नहीं कर। कहि जो मारबा हम फाड़ि देबा नाक कपा सो, बुझले? हरा शंख कहाँ के नहीं ता। तू साफ हरा शंख छै, नाक गिरा देलबै तऽ हम छै हरा शंख। और के छै? एगो कन्या ने सम्हरैया सरवा के, खाली विवाह करब विवाह करब सरवा। जब सम्हारै छियै तऽ सरवा कहता जाय कथी सरवा? नहीं कुछ कहा गेलै गलती से। सरवा तने गलती। गाय छी तऽ हम तोरा गोटाइ दी। एहन भाई के कन्या शुद्ध छै आ तो ओकरा बार बार जनता के तबाह करैत रहल। कथी तबाह करै छी? कथी ने तू की तबाह जाने गेला एगो मर्दाबा के बहु बिना की होय? तू की जाने गेला, तू की जाने गेला? तू ओकरा ऊपर की बीते है नहीं बीते है तू जाने चाह कुछो? अरे गीत नहीं सुने चाह? अरे का गए जादो जी संतो, आ बहु बिना केकरो ने बनतो, से हम छी, हमरा बहु बिना बनबे नहीं करैया। नहीं बोले छौ 3 दिन परहेज में रह। बाबूजी सुनथिन ना। हाँ। आब हम नहीं रहऽ वाला छी घर में, आब हम जा रहल छी हम अपन की करली कन्या? जाइ छी। ई की बाजै छी कन्या? बाबू। जाइ छी हम। अपन मना ले, मना ले तू। बाबू रोक लहक ना, रोक लहक ना बाबू। मना ले रे, ताजा छौ तऽ मना ले रे तू। केना मनैये? बारह बारह? केना मनैये? जन्ना हेतौ तऽ ना मना तू। आ, नहीं जेबै तब आबि जेतै, रहतै ना। हाँ, देखी बना के। अच्छा ठीक है, ठीक है। रहै ये आब हम नहीं रहऽ सुनू ना, ये रुक ना। कन्या। एक मिनट सुन लिया, सुन लिया। हे, अहाँके हाथ जोड़ै छी, प्यार पकड़ै छी, नहि जाउ आब, अब अहाँ ओते हमरा हमर भौजी अहाँके सिखेलक पढ़ेलक तैयो ने दिमाग में सेट भेल? आँय, खाली एते के खेबै आ रहबै? से तऽ बहुत बड़का गलती करै छी अहाँ, सिखेला पर नहि बात मानै हम छी। नहीं रहऽ वाला छी। हे कन्या, आब एक बेर माफ कर दे, एक नहीं बेर। बाबूजी नहीं, एके हिनके बेर बोली पर कर दे। हम एलियै नहीं। फेर एक बेर माफ कर दे, तकर बाद नहीं, हम नहीं करब। नहीं, हम ई गलती मानै छी। नहीं, हम जाइ छी हम। देखू। नहीं, हम जाइ छी। अहाँ केना, अहाँ केना विश्वास करबै आब हमरा पर? कहू की करे पड़तै? बाबू के क्रिया खाओ। आँय, फेर हमरा के जा जा। जा, हम अपन क्रिया खाओ, खा लू तब विश्वास करबै। हाँ खाओ ना, लेकिन बाबूजी लगा के नहीं क्रिया खाओ अहाँ से कह दै छी हम। हम बुझी बाप बड़ प्यारगर लागे लगले मौगी के बुझा। तऽ ठीक है, हम अपने क्रिया खाइ छी, दुनू हाथ राखि के माथा पर, कान पकड़ै छी, आइ तारीख के बाद अहाँके कोनो तरहके दिक्कत नहि देब। ओते परेशानी नहि आब करब हम। अगर इहे चाहे छी तऽ 101 बेर कान उठ बैठ कर तभी हम रहबै घर में, ओना नहि छी रहऽ एक वाला। सौ एक बेर में तऽ हाँ। पदा कोन पदा कान करा पे देब। उठे कर कोन कान उठ ठीक से दाइ देलको तोरा, बाबू। ठीक देलको। 101 बेर, 101 बेर कहलकै ना। पाँचे बेर करने तू, पाँचे बेर पदा जेतै से। आ पता के तोरा कोन मालिक क्यों छै हैं? तऽ ठीक छै, कऽ लै छियै। 1 2 3 4 5। बाप रे बाप। बाबू। तो की गैस निकलि दै छै ने। आब ने बाबू, आब नहि उठे तऽ आब कहा कनियाके घर जेतै, जेतै कहा कह। जाओ कनिया घर। ठीक है बाबूजी। हम जाइ छियौ। जा सुता कन, हमहूँ आबै छ तोरे लग सुतबा जा। यौ सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की देखै छियै? आँय, की देखै छियै? अरे सहीमे नहि कहलकै हमर कनिया से कम या राजा हमर एज, करू किछु दिन परहेज। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर कनियाके रहत कम एज तऽ करब किछु दिन अहूँ सब परहेज। बुझलहुँ कि नहि?